ई विजुअल देखियौ अहाँ सब जे दू गोटा नावके जे छै से खींच कऽ लऽ कऽ जा रहल छथि, एक गोटा पाछाँ जे छै से ओकरा खेब रहल छथि। और ई अखन बीच नदीमे जे छै से जबरदस्त रेत छै, ओहि रेतमे जे छै से आब एहि नावके भसायल जेतै और तकरा बाद जे छै से भसा कऽ फेर जे छै से एकरा ओहि किनार लगायल। ककरो तबियत अगर खराब होइ छै तऽ मृत्यु जे छै से ओकर एकमात्र, अगर भगवान बचा लेलखिन तऽ बचा लेलखिन, नहि तऽ मृत्यु मात्र जे छै से ओकर हश्र होइ छै। और से वास्तवमे जखन एतेक दूर एलहुँ हँ तऽ ओ चीज जे छै से सत्य होइत जे छै से देखना जा रहल। एहि मैनेजरके जङ्गलमे एहिमे जे छै से एहि अहाँके काटि कऽ तखन जे छै से मोनि टपा कऽ ईसब फेर वापिस घरपर ईसब जेता। कोन तरहक स्थिति छै से देख सकै छियै जे कोन तरहक मेहनत छै। ई विजुअल देखियौ अहाँ सब जे दू गोटा नावके जे छै से खींच कऽ लऽ कऽ जा रहल छथि, एक गोटा पाछाँ जे छै से ओकरा खेब रहल छथि। और ई अखन बीच नदीमे जे छै से जबरदस्त रेत छै, ओहि रेतमे जे छै से आब एहि नावके भसायल जेतै और तकरा बाद जे छै से भसा कऽ फेर जे छै से एकरा ओहि किनार लगायल। आब ई नाव जे छै से नदीके रेत पर छै, जाहिठाम जे छै से आब लग्गा थाह नहि लऽ रहल छै। ई नाव आब बीच नदीमे छै एखन, और नदीके रेत जाहि तरहक छै से ओहिके सहारे आब ई नाव जे छै से हमरा सबके जतऽ पार लगाबै। तऽ ई जे छै से कतेक परिश्रमके काज छै और कतेक परिश्रमसँ जे छै से ईसब अपन जीवन यापन कऽ रहल छथि। से ई मधुबनी जिला छै। एक बेर द्वालकसँ खरीक तक नाव खेब कऽ आनि लेनाइ मतलब बुझियौ जे 10 दिन का जिम केलाके बादमे जे छै से जतेक अहाँ कैलोरी बर्न कऽ सकै छी ततेक अहाँ एक बेरका जे छै से स्थिति छै। और कुल मिलाकऽ केहन यात्रा रहल है, जे यात्रामे जानके जोखिम, जे यात्रामे कैमराके जोखिम, जे यात्रामे कखन की भऽ जेतै तकर जोखिम। और मनीष हमरा बिल्कुल सही कहने छलथि हेँ। मनीष जे कि द्वालक निवासी छथि, प्रायः सब गोटा परिचित है, बड़ा सुन्दर जे छै से रचनाकार है बच्चा। और हुनका कथन छलनि भाइजी अगर ककरो तबियत अगर खराब होइ छै तऽ मृत्यु जे छै से ओकर एकमात्र, अगर भगवान बचा लेलखिन तऽ बचा लेलखिन, नहि तऽ मृत्यु मात्र जे छै से ओकर हश्र होइ छै। और से वास्तवमे जखन एतेक दूर एलहुँ हँ तऽ ओ चीज जे छै से सत्य होइत जे छै से देखना जा रहल है। और की कहि सकै छी, बहुत अजीब तरहक जे छै से ई यात्रा छै और कोना ई ग्रामीण सब जे छै से जीवन यापन करैत छथि से देख सकै छी अपने सब। ई रोडके जे छै से नीतीश कुमार जी मतलब किछु दिन किछु महीना पहिने आयल छलथि। हमरा सबके गाँवसँ जे छै से पूरब एकटा गाँव छै बरियरबा, ओतऽ हुनकर प्रोग्राम रहनि। तऽ जे छै से एहि रोडके सिर्फ जे छै से टूट ईंटा दए कऽ एक रंग कयल गेल गेलै 10 लाखके प्रोजेक्टमे तत्काल हुनकर गाड़ीटा जाइके लेल। आ फेर ई रास्ताके वएह हाल छै जे हाल रहै ओहिसँ पहिने। एहिसँ नीक कच्ची सड़क हमरा सबके रहै। ई ईंटा दए कऽ लोकके नहि पैदल चलैके लायक छोड़लखिन आ नहि जे छै से कोनो वाहन जाइ छै, कियाकि जगह जगह रोड जे छै से टूटि गेल छै आ पैदल चलैवला सबके जे छै से रोड़ा पाथर गड़ै छै। तऽ बहुत तकलीफ छै, बहुत एक्सीडेंट होइ छै, लोकसब खसि कऽ, बूढ़ बच्चा लेडीज खास कए कऽ बहुत तकलीफ छै एम्हर, बुझलियै। आ मतलब जे छै से पेशेंटके लियौ तऽ वएह 4 आदमी खटिया पर टाँगि कऽ घर पर सँ आ ई धारक कात तक अनियौ खरीक चौक तक, तकर बादे आगू जाइके कोनो साधन छै। मतलब बुझियौ हमसब 18वीं शताब्दीमे जीव रहल छी। हमरा सबके मतलब एको रत्ती ई नहि बुझाइए कि हमसब जे छै से 21वीं शताब्दीके लोक छी, जाहि मुताबिक रास्ता, स्वास्थ्यके सेवा आओर बाँकी जे छै से लोकक दिनचर्या छै। मेहनत तऽ अहाँ सब देखिए रहलियै हँ, रौदा देखियौ, समय देखियौ केहन छै। तऽ बहुत ज़्यादा तकलीफमे छै कोसी बेल्टके लोक। एहि गाँव मतलब एहि पारमे सिर्फ द्वालखे टा नहि, मधुबनी जिलामे द्वालखसँ पूरब लगभग जे छै से 12-14 टा गाँव छै जकर सबके इएह हाल छै, अहूसँ खराब हाल छै। ओ गाँव जेना जे छै से महपतिया छै, मेहसा छै, बलुआहा छै, कोरियाधार छै, भगता, सोनबरसा, बसीपट्टी, मतलब लगभग 12-15 टा गाँव छै। मतलब बहुत स्थिति नाजुक छै हुनकर सबके। तऽ हुनका सबके कोसीके सेहो छै। आ ई सबटा गाँवके ई मेन रोड भेलै। ई रोड अगर ब्लॉक होइके मतलब छै उम्हरका पूरा गाँव ब्लॉक भए जेनाइ। लगभग जे छै से हँ 2.5 लाख प्लस पर आबादी छै। 2.5 लाख प्लसमे 3 लाख के आसपासके आबादी जे छै से एहिसँ जे छै से मतलब अथी त्रासदीमे यऽ। इहो एकटा मधुबनी छै और प्रायः जे छै से बहुत रास तरहक बातचीत होइ छै जे फलाना ढिमकाना मधुबनी दरभंगा मिथिला मतलब ई, लेकिन मिथिला मतलब इहो, मधुबनी मतलब इहो सेहो देखनाइ जरूरी छै। जे एते काल हम हिनकर कनेक जे छै चाहब जे हिनकर एक दृश्य राजीव जी देखाबथि, ध्रुव जीके एते काल तक जे छै से ई अथी करै छलथि हेँ, नाव खेबै छलथि हेँ और कोन तरहक जे छै से पसीनासँ ई लथपथ छथि। तऽ ई जे छै से अहाँ देख सकै छियै। कनेक अहाँ छता एक रत्ती हटा दियौ और रोड पर देखियौ जे कोन कोन तरहक जे छै से कटारि सब छै। एकटा छोट पुलिया बुझाइ छलैए तऽ ओ बहि गेल छै। तऽ ई नाव जे छै से एकमात्र हमरा साधन बुझा रहल अइ गाँवके लेल और तकरे मात्रसँ जे छै से हमरा सब पार भऽ सकै छी। तऽ कोन तरहक स्थिति छै से अहाँ देख सकै छियै। और नाव पर आबि गेलियै आर 1-2 दिनमे जँ पानि कम लै तऽ नावोसँ नहि आबि सकै छी। ताहिके बाद ओ खरीक पुलसँ एतऽ तक लगभग पैदले आबऽ पड़ै छै लोक। हाँ, ठेहुन भरि घुट्ठी भरि पानि कादो थालमे लोकके पैदले, नावो तहन चलै स्थितिमे नहि रहै छै कियाकि लागि जाइ छै नाव। तऽ मतलब कहबाक ई अभिप्राय भेल जे ई एकटा एहन एरिया छै, एहन इलाका छै जाहि इलाकामे अगर कोनो नवकनिया छथि तऽ ओना अपना सबके कहल जाइ छै नवकनियाके केओ गोटा मुँह नहि देखलखिन, लेकिन लेकिन एहिठाम जे छै से ई समस्या छै जे अगर केओ नवकनिया छथि तऽ या तऽ ओ पैर उठाबथि या भिजले कपड़ा घर जाउथ। एम्हर जे छै से एक दूटा कुमार सब छथि, कनि हास्य हास्य व्यंग्यमे कहलनि हेँ जे एम्हर घटक नहि आबै छै तऽ बाढ़ि देख कऽ वापिस भऽ गेल। एहिमे दुनू चीज छै, एहिमे हास्य व्यंग्य सेहो छै और एहिमे व्यथा सेहो छै। कारण एहि दुआरे जे जकर बास एहन जगह पर छै तऽ कोन हिसाबसँ जे छै से ओहि बास पर केओ गोटा अपन लड़की देथिन। तऽ इहो एकटा कतहु ने कतहु वास्तवमे एकटा बहुत गम्भीर समस्या छै। और जतेक कालसँ हमरा सब यात्रा केलहुँ हेँ ई एकटा डॉक्यूमेंट्री छै और अहाँ सबके देखबाक चाही एहि दर्दके। सिर्फ ई बुझि लेलासँ जे द्वालक जे छै से कोसी क्षेत्रमे छै या कोसी क्षेत्रमे एहन तरहक स्थिति छै, ई सम्भव नहि छै। एकरा जतेक काल तक जे छै से अहाँ स्वयंसँ जे छै से नहि महसूस करबै ततेक काल तक अहाँ किछु नहि कऽ सकै छी। मतलब वएहवला बात भऽ गेल जे ओ क्या जाने पीड़ पराई जिसके पैर न फटे बेमाई, तऽ से वला बात छै। जतेक काल तक अहाँके अपन पैर पर बेमाई नहि फाटल अइ ततेक काल तक लोकक की दर्द छै से हमरा सब नहि बुझि सकै छियै। तऽ कुल मिलाकऽ जे यात्रा हमरा सबके छल ओ बड़ा मतलब की कहि सकै छी, बहुत दुखदायी, बहुत करुण और बहुत जे छै से बहुत अजीब तरहक यात्रा अइ। केना मतलब केना जे छै से एहिठुनका लोकसब रहि रहल छथि से आब देख सकै छियै जे आब आब एहिठाम जे छै से आब नाव कटबाक छै। तऽ एहिपरसँ सभगोटा जे छै प्रायः उतरला है आब ओ सब जे छै से नावके खींच रहल छथिन। तऽ ओहि हिसाबक ई यात्रा छै। आओर एहि यात्रामे आओर की कहि सकै छी, हमरा किछु समझमे नहि आबि रहल अइ जे कतेक मुश्किल छै एहिठुनका आदमीके 6 मासक जिन्दगी, से अहाँ देख सकै छी। हमसब एक बेर आबिकऽ कवरेज कऽ कऽ चलि गेनाइ एहिसँ ई अथी नहि भऽ सकै छै। देखियौ बच्चा बूढ़ जे गोटा छथि, जतेक गोटा हमर सबके सारथी छथि। आओर एहिमे देखियौ जे ई अहाँके एहि मैनेजरके जङ्गलमे एहिमे जे छै से एहि अहाँके काटि कऽ तखन जे छै से मोनि टपा कऽ ईसब फेर वापिस घरपर ईसब जेता। कोन तरहक स्थिति छै से देख सकै छियै जे कोन तरहक मेहनत छै। की कहि सकै छी, एकरा शब्दमे नहि वर्णन कयल जा सकैए, बयाँ कयल जा सकैए। बस महसूस करू एकरा। आओर एहिसँ बेसी की कहि सकै छी। बलिहारी एहि खेवैया लोकनिके जे एतेक दूर नाव खेला है, कारण जाहि तरहक मेहनत छै से मुश्किल छै। कारण ई लगैए हम सकरी चीनी मिलके जे छै से रिपोर्टिंगमे कहने रही कि हमर लाइफके सबसँ कठिन जे रिपोर्टिंग छै ताहिमे सँ एकटा, लेकिन आब कहि सकै छी जे ओहि श्रृंखलाके सेहो जे छै से ई एकटा आगाँ बढ़ाबैत ई रिपोर्टिंग अइ जे कम्प्लीट एकटा एडवेंचरस छै, जाहिमे व्यथा छै, करुणा छै, आओर कोन कोन दऽ कऽ जे छै से ई नाव जा रहल छै से अहाँ देख मात्र लियौ जे कतऽ दऽ कऽ जे छै से ई नाव जेतै। नहि कोनो रास्ता छै नहि किछु छै, मतलब एहि मैनेजरके बीचे बीचे एहिमे नाव लऽ कऽ गेनाइ वास्तवमे जे छै से एहिठुनका आदमीके लेल बस एकेटा चीज कहल जा सकैए, जो हुनका औरदा छनि तखने टा जीव रहल छथि, अन्यथा जे छै से मुश्किल छै। जे जतेक दूरक यात्रा छै नावके ताहिमे आब की कहि सकै छी, जगह जगह पर जाकऽ नाव रुकि जाइ छै आ फेर ईसब उतरता फेर नाव खिंचता। तऽ अहाँ अहाँ शूट करैत रहू कम्प्लीट। और क्या महीना रहै छै? 4-5 महीना, 5 महीना तऽ कम से कम, जून से लए कऽ अक्टूबर तक इएह स्थिति छै। कम बेसी होइत रहल, पानि बेसी भेल तऽ नाव डायरेक्ट गेल आ कम भेल तऽ देखिए रहल छी। चलो मरि कऽ जाउ लेकिन मरवा कऽ पछिला उठा कऽ फेंक दियौ। आगाँ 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 जाउ आगाँ जाउ आगाँ जाउ। रस्ते रस्ते जा सकै छी।